नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी महतो के न्यायाधिवक्ता में नियुक्ति कयल गेल मुख्य प्रशंसा। मधेश सरकार के मुख्य न्यायाधिवक्ता में वरिष्ठ अधिवक्ता सुरेंद्र महतो के नियुक्त कयल गेल अछि। मुख्यमंत्री सतीश कुमार सिंह के सिफारिश में प्रदेश प्रमुख सुमित्रा सुवेदी भंडारी आजू महतो के मुख्य न्यायाधिवक्ता में नियुक्त केने छनि। नेपाल के संविधान के धारा 160 के उपधारा 2 बमोजिम अधिवक्ता महतो के यह पद में नियुक्त कयल गेलै। धनुषा सबैला निवासी महतो लंबा समय से वकालत पेशा में आबद्ध रहल छलनि त एहिसँ पहिने के मुख्य न्यायाधिवक्ता वीरेंद्र ठाकुर अपन पद से राजीनामा देने छनि। जसपा नेपाल नेतृत्व के सरकार हटल बाद वीरेंद्र ठाकुर राजीनामा देने छलनि। धनुषा के श्रेष्ठनाथ नगर नगरपालिका 5 सखुआ महेंद्रनगर के 28 वर्षक रूबी यादव बीतल 6 दिन से बेपत्ता रहल छनि। रूबी के भाई अनित अपन दीदी के खोजी क देब कहैत इलाका प्रहरी कार्यालय सखुआ महेंद्रनगर में निवेदन देने अछि। हिनकर अनुसार रूबी के श्रीमान राजू यादव संग निरंतर विवाद होइत आयल छल। राजू किछु महीना पहिने ही वैदेशिक रोजगार से घुरलनि त संपर्क विहीन होबऽ सँ 5 दिन पहिने ही राजू पीट पाट केने बाद विवाद प्रहरी कार्यालय धरि पहुँचल हिनकर कहब रहल अछि। गत शुक्र दिन रूबी आ हिनकर श्रीमान खाना खा कऽ सुतल गेल, मुदा शनि दिन भिनसर रूबी बेपत्ता रहल छल। एम्हर गत बुध दिन बाद से राजू सेहो संपर्क विहीन रहल अनित के कहब रहल अछि। प्रहरी निरीक्षक सोनू शाह रूबी बेपत्ता भेल निवेदन आयल बाद हिनकर घर आ अन्य संभावित स्थान में खोज तलाश समेत जारी रहल जानकारी देने अछि। अत्यधिक गर्मी से तराई के जनजीवन प्रभावित भेल संगे वीरगंज महानगरपालिका 3 दिन विद्यालय बंद कर निर्णय केलक अछि। महानगर आइ से असार 2 गते धरि अपन क्षेत्र के सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय समेत गर्मी विदा देब निर्णय केने अछि। वीरगंज महानगरपालिका के प्रमुख प्रशासकीय अधिकृत मातृका भट्टराई तराई क्षेत्र में गर्मी बढ़ल आ अखन ई गर्मी बढ़ क्रम जारी रहत वएह सब मौसम विभाग के पूर्वानुमान तथा धियापुता के स्वास्थ्य के दृष्टिगत करैत 3 दिन गर्मी विदा थप कयल गेल जानकारी देलनि। महानगर विद्यालय के भिनसर 10:30 धरि पठन पाठन सम्पन्न कराब निर्देशन देने, मुदा उक्त समय में समेत कक्षा संचालन भेलो पर कक्षा में विद्यार्थी सब मूर्छित भेलाक बाद थप 3 दिन गर्मी विदा देब पर निर्णय कयल गेल हिनकर कहब रहल अछि। बारा के सिमरा स्थित जगदम्बा स्टील पर्सा राष्ट्रिय निकुंज के 25 बीघा सार्वजनिक जगह अतिक्रमण के संबंध में राष्ट्रिय निकुंज तथा वन जन्तु विभाग निकुंज के जवाब के लेल पुनः ताकेता केलक अछि। विभाग जेठ 24 गते निकुंज के दोसर बेर पत्र पठा कऽ अतिक्रमण भेल जगह के संबंध में जवाब मांग केने छल। एहिसँ पहिने पठायल गेल पत्र के अखन धरि कोनो जवाब प्राप्त नहि भेल आ अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग सँ समेत एहि संबंध में ताकेता प्राप्त भेला पर संलग्न पत्र अनुसार मांग भेल बमोजिम के कागज पत्र तथा विवरण सब पत्र प्राप्त भेल मिति सँ 3 दिन भीतर विभाग में उपलब्ध करा देब आदेश अनुसार अनुरोध कयल गेल छल। विभाग पर्सा राष्ट्रिय निकुंज के पठेने पत्र में उल्लेख रहल अछि। एहिसँ पहिने फागुन 2 गते सेहो वन्यजन्तु विभाग आवश्यक कार्यवाही के लेल निकुंज के पहिल पत्र पठौने छल। एहि पत्र में जगदम्बा स्टील अतिक्रमण केने निकुंज के 25 बीघा जगह संबंध में की केना रहल एहि के राय प्रतिक्रिया 5 दिन भीतर विभाग में उपलब्ध कराब निर्देशन देल गेल छल। उद्योग अतिक्रमण क भोग चलन केने जगह के संबंध में अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग आ वन्यजन्तु विभाग में जवाब नहीं पहुँचल बाद विभाग पुनः ताकेता पत्र पठौने पर्सा राष्ट्रिय निकुंज जानकारी करौने अछि। पर्सा राष्ट्रिय निकुंज के प्रमुख संरक्षक अधिकृत रामचंद्र खतिवड़ा उद्योग अतिक्रमण केने जगह के लाल पुर्जा समेत बनाकर पूर्वाधार निर्माण करते भोग चलन भ रहला से जिला प्रशासन कार्यालय 12 मार्फत आवश्यक कार्यवाही अगाडि बढ़ाव सुझाव देल गेल जानकारी देलनि। जसपा नेपाल के एकता महाधिवेशन से नेतृत्व सहमति में निर्णय कर निर्विरोध निर्वाचित अध्यक्ष उपेन्द्र यादव घोषणा केने छथि। महाधिवेशन प्रतिनिधि सबके भेला क संबोधन करत पदाधिकारी आ केंद्रीय सदस्य समिति से चयन कर घोषणा कयल गेलै। अध्यक्ष यादव के आग्रह में सब उम्मीदवार उम्मीदवारी त्याग के घोषणा सेहो केने छनि। महाधिवेशन केंद्रीय निर्वाचन समिति के अनुसार 201 केंद्रीय सदस्य आ 20 पदाधिकारी के लेल 372 उम्मीदवारी पड़ल छल। अध्यक्ष यादव चुनाव करेने में एकेटा भूगोल आ समुदाय के नेता सब चयन भेल ओ आगा कहलनि, सबके समेट अपना सबके चुनौती रहल अछि। हिमाल, पहाड़ आ तराई मधेश के सबके रहल त एहिमे जनजाति आ खस आर्य के सेहो समेट क टीम बनायब हिनकर कहब अछि। नेकपा एकीकृत समाजवादी अध्यक्ष माधव कुमार नेपाल केन्द्र में मंत्रिमंडल हेरफेर के संबंध में अपना के जानकारी नहीं रहल प्रतिक्रिया देने छनि। बृहस्पति दिन संसद भवन में संक्षिप्त प्रतिक्रिया दैत नेपाल मंत्रिमंडल हेरफेर के विषय में जानकारी अपना के नहीं रहल जिक्र केलनि। ओ प्रधानमंत्री संग भेंट केने बाद एहि विषय में पूछताछ हैत जानकारी देने छथि। आज भेट हुँदा सोधौँला। अध्यक्ष, सांसदहरूको रुचि कम भयो भन्ने छ नि संसदमा, के हो यो? किन कम भयो आकर्षण? अध्यक्ष नेपाल सदन में सांसद के अभिरुचि के विषय अपन अपन सोचाइ रहल उल्लेख सेहो केलथि। सरकार अपना सब संग केने सहमति कार्यान्वयन नहि केने लघुवित्त पीड़ित संघर्ष समिति पुनः आंदोलन कर जानकारी देलक अछि। लघुवित्त तथा वित्तीय शोषण विरुद्ध के संघर्ष समिति बृहस्पति दिन काठमाडौँ में पत्रकार सम्मेलन करते सरकार 2 महीना भीतर समस्या समाधान कर जेहन सहमति केलो पर सहमति कार्यान्वयन कर व्यवस्था कयल गेल कहैत आंदोलन कर जानकारी देलक अछि। संघर्ष समिति के अध्यक्ष मणिराम गेवाली सहमति विपरीत लघुवित्त पीड़ित सबके कालो सूची में राख धितो नीलाम के धमकी देव लगायत के काज भेला से पुनः आंदोलन कर तैयारी कर पड़ल जानकारी देलनि। ओ असार 15 गते धरि अपन सबके मांग पूरा नहीं भेल त असार 16 गते से वित्तीय संस्था सब विरुद्ध देशव्यापी मसाल जुलूस संगे विद्रोह में जाय कार्यक्रम तय कयल गेल जानकारी करौने छथि। हामी 2078 माघ 1 गतेदेखि गुल्मीको गुल्मी दरबार गाउँपालिकादेखि जसरी आन्दोलन सुरु गरियो त्यो निरन्तर अहिले 2.5 वर्षको आन्दोलन पश्चात गत चैत्र 1 र 2 गते बसेको नेपाल सरकारको वार्ता टोली र हाम्रो वार्ता टोली बीच भएको सहमति तत्कालीन रूपमा 2 महिनाको समय अवधि प्रदान गर्ने र 2 महिनाभित्र समस्या समाधान गर्ने भन्ने जो निचोड निकालेर वार्तामा सहमति गरिएको थियो, त्यस अन्तर्गत हामीले विरोध प्रदर्शनका कार्यक्रम नगर्ने, धरनामा केन्द्रित गर्ने र लघुवित्त वित्तीय संस्थाहरूले पनि पीडितहरूलाई ज्यादती नगर्ने जसरी राष्ट्र ब्याङ्कले मौखिक निर्देशन जारी गरेको थियो, यी कुराहरूलाई व्यवस्था गर्दै र राज्यले पनि अलिकति हाम्रा मागहरूलाई अहिले कार्यदल गठन गरेर एउटा स्थलगत अध्ययन टोली फिल्डमा त गएको अवस्था हो। 8 मध्ये 7वटा ठाउँमा स्थलगत अध्ययन त गरियो, तर पनि एउटा स्थलगतको अध्ययनको रिपोर्ट बनाउन 15-20 दिनदेखि 1 महिना लगाउनु यो लगाउनु यो चाहिँ हाम्रो लागि त्यति सही विषय होइन। हामीले राखेको धैर्यताको बाँध टुट्न लागिसकेको छ। राष्ट्र ब्याङ्कको वित्तीय शाखा प्रमुखले लघुवित्त ब्याङ्कर सङ्घका अध्यक्षलाई पटक पटक फोन मार्फत र पत्र मार्फत लघुवित्तबाट पीडित सदस्यहरूलाई ज्यादती नगर्ने, धितो लिलाम नगर्ने, कालो सूचीमा नराख्ने भन्ने पटक पटकको निर्देशनलाई पनि उनीहरूले अवमूल्यन गर्दै आज हाम्रो आन्दोलन एउटा वार्तामा नेपाल सरकारसँग वार्तामा बसेको बेलामा साँच्चैकै निकास निकाल्छ राज्यले भन्ने विश्वासका साथ हामी इमान्दारीपूर्वक सदस्यहरूलाई धरनामा केन्द्र। संघर्ष समिति सामूहिक ऋण मिना कर कालो सूची तथा धितो निलाम फुकुवा कर आम गरीब किसान के निःशुल्क ऋण के व्यवस्था कर पर लगायत के मांग रखैत आयल अछि। सरकार सामाजिक सञ्जाल टिकटॉक के कानूनी दायरा में आन प्रयत्न भ रहल जानकारी देने अछि। सिंहदरबार में बृहस्पति दिन बैसल राष्ट्रिय सभा अंतर्गत के विकास आर्थिक मामला तथा सुशासन समिति बैसार में सरकार के प्रवक्ता एवं संचार तथा सूचना प्रविधि मंत्री रेखा शर्मा टिकटॉक के नाम में नहीं भक एहिमे आब कंटेंट प्रति समस्या रहल कहैत टिकटॉक के कानूनी दायरा में आन प्रयत्न भ रहल जानकारी देलनि। ओ नेपाल के कानूनी व्यवस्था के आधार में दर्ता भ क संचालन भेल त टिकटॉक प्रति कोनो प्रतिबंध नहीं हैत स्पष्ट सेहो केलनि। शर्मा बुधदिन फेसबुक के प्रतिनिधि सब संग छलफल भेल आ नेपाल के नियम कानून अनुसार चल परमे जोड देल गेल धारणा रखलिन। ओ आगामी मन्त्री परिषद बैसार से सामाजिक सञ्जाल विधेयक के संसद में पठाब आ एहिके बाद बृहत्तर छलफल करत एहिके पारित कर जानकारी करौने छन्। संगे नेपाल के सार्वजनिक व्यवस्थापन में शासकीय सुधार तथा सुशासन प्रवर्धन गराब सूचना के हक कार्यान्वयन में सरकार जोड देने सेहो हिनकर कहब रहल अछि। जनता जनसहभागिता पनि गराउनुपर्छ कानुन निर्माणमा भनेर हामीले एउटा ड्राफ्ट गरेको कानुनलाई मन्त्रालयको वेबसाइटमा पनि राख्ने गरेका छौँ। र त्यसरी आउँदाखेरिमा धेरै एउटा कानुन तर्जुमा गर्दाखेरिमा जनताको सहभागिताको सुनिश्चित गर्न हामीले खोजेका छौँ विभिन्न माध्यमबाट र त्यसलाई समेटेर अन्तिम रूप दिने र अनि क्याबिनेट लैजाने गरेका छौँ। र त्यसपछि त झन् फेरि क्याबिनेट पछाडि त संसदमा समितिमा आउँछ र त्यहाँ झन् त्यो व्यापक रूपमा त्यसले एउटा जनताको बिचमा लैजाने अवसर त मिल्छ त्यसो भए त्यस अवसरमा पनि। र त्यो बाहेक हामीले जस्तो सूचनाको हक सन्दर्भमा मलाई दुईवटा कुरा के लाग्छ भने एउटा त हामीले सूचना कसैले माग्यो भने हक त्यो सूचना दिने कुरा हो, त्यो व्यक्ति सम्बन्धित व्यक्तिको सूचनाको हकको कुरा हो। अर्को कुरा के हो भने हामीले गरेका निर्णयहरूलाई पनि हामीले सरकारले गरेका काम, सरकारी निकायहरूले गरेका कामहरूलाई नियमित रूपमा जनतालाई सूचना दिने कुरा पनि हो। मागे पनि नमागे पनि हामीले त्यो दिनुपर्ने हाम्रो दायित्व र कर्तव्य पनि हुन्छ। त्यसकारण यसमा हामीले के गरेका छौँ भने कतिपय कुराहरू बाहिर मिडियामा आएका कुरालाई पनि आधार बनाएर त्यो फेरि हामी चेक जाँच त गर्छौँ, त्यो सत्य हो होइन होइन त्यो फेक हो कि होइन भन्ने कुरा त्यो त गर्छौँ एउटा। र अर्को कुरा मन्त्रालयमा कतिपय हाम्रा निवेदन पर्छन्, कतिपय नाम खुलाएर पर्छन्, कतिपय बेनामी पनि पर्छन् र त्यस्ता निवेदनलाई पनि आधारित बनाएर हामीले सार्वजनिक गुनासोलाई एउटा फरक ढङ्गले सूचना माग गरेको हो यो नागरिकले भन्ने अर्थमा त्यसलाई बुझेका छौँ र त्यसबाट पनि हामीले एउटा सुशासन कायम गर्ने त्यस्तो जुन सूचनाको हक सम्बन्धी व्यवस्था अनुसार। ऐना शर्मा सूचना के हक सम्बन्धी ऐन कार्यान्वयन के लेल अंतर मंत्रालय समन्वय अनुगमन के साथे नागरिक के सूचना में सहज पहुँच के लेल सेहो ध्यान देल गेल उल्लेख केलिन। संसद राजनीतिक दल के साथे संचार माध्यम सबके योगदान सुशासन प्रवर्धन के लेल महत्वपूर्ण होबो हिनकर कहब रहल छल। नेपाली कांग्रेस के सांसद रामकृष्ण यादव तराई के विभिन्न जिला में भेल आगलगी सँ प्रभावित परिवार के राहत उपलब्ध कराब सरकार संग मांग केने अछि। प्रतिनिधि सभा के बृहस्पति दिन के बैसार के शुरुए में सांसद यादव मधेश के 3 जिला महोत्तरी, सप्तरी, सर्लाही में आगलगी के कारण 277 टा घर परिवार में क्षति पहुँचल कहे तत्काल भेल आगलगी से प्रभावित परिवार के राहत उपलब्ध कराब सरकार संग मांग केने छैन। ओ आगलगी के कारण 2 करोड़ से अधिक के क्षति भेल आ प्रभावित सबके 62 ठाम समेत नहीं भेला से सरकार के आवश्यक राहत के साथे अन्य व्यवस्थापन समेत कर परत धारणा रखलेन। संगे सांसद यादव एहि वर्ष मनसून के कारण अन्य वर्ष से अधिक क्षति होव सकौ आंकलन करैत सरकार के तैयारी संबंध में जानकारी सेहो मांग केने छैन। 6 जलहरबा बस्तीमा आगजनी हुँदा 110 घर जलेर खरानी भएका थिए भने 7 दिन नबित्दै वैशाख 19मा सप्तरीको महादेवा गाउँपालिका 1 चिम्टीमा गएको आगजनीमा 110 घरमा क्षति पुगेको थियो। त्यसको भोलिपल्ट सर्लाहीको विष्णु गाउँपालिका 1मा आगजनीबाट 57 घर पूर्ण रूपमा जलेर खरानी भएको थियो। स्थानीय प्रशासनका अनुसार को छैन। तसर्थ सामान्य सभामुख महोदय मार्फत सरकारसँग आवश्यक व्यवस्था गरिदिनको लागि हार्दिक आग्रह गर्दछु। ओ मनसूनजन्य विपद से देशभरि 84,12,000 घरधुरी प्रभावित होब सक आंकलन कयल गेल अवस्था में तैयारी वह अनुरूप होब पर जिक्र सेहो केलथि। कुवैत के एकटा भवन में भेल आगलगी में मृत्यु भेल सबके संख्या बढ़िकऽ 49 पहुँचल अछि, जाहि मध्य 40 गोटे भारतीय नागरिक रहल पुष्टि समेत कयल गेलै। मृत्यु भेल सब प्रति श्रद्धांजलि व्यक्त करैत भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बुध के राति बैसार बैसौने छलनि। आगलगी से प्रभावित परिवार के सहयोग कर हर संभव प्रयास कर ओ जिक्र केलनि तऽ प्रधानमंत्री मोदी काल्हि खन मृतक के परिवार के प्रधानमंत्री राहत कोष से 2-2 लाख रुपया सहयोग कर घोषणा केने बीबीसी द्वारा जानकारी देल गेल अछि। एहि भवन में अधिक जेहन अप्रवासी कामदार रहला से मृतक सेहो आप्रवासी होब सक खबर में उल्लेख रहल अछि। आगलगी में पड़ि कऽ 50 गोटे से अधिक घायल समेत भेल आ हिनकर सबके विभिन्न अस्पताल में अखन इलाज भऽ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन के लेल हम सपना विदा मङ्गै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।